टका तू हमर एडमिशन में 5 लाख टका देबी से तू कोनो ठिन पासपोर्ट बना हमरा या उड़ा देखी तू लाख लाख ने टका छापल के जनरेटर फिर मरत नहीं गो। मारबो तोरा जनरेटर। अरे उ गवार आदमी जे पढ़ल लिखल नहीं छै से सब कच्ची ई दे। नहीं तो हमरा सामने में भैया तू कानैत रहे छी कत पहिले जर जमान भेल या पढ़ल लिखल। तोरा सरकारी नौकरी करा के रहबो जेब सक साला दुनिया के देखै छियै ने मन खट्टा भए गेल, विश्वास उठि गेलै दुनिआँसँ। एहन एहन आदमी सब छै, एहन एहन सरकार, एहन एहन कर्मचारी सब, पढ़ि लिख कऽ कते आदमी बेरोजगार बैठल। साला कोइ खाय बगैर मरै छै, कोइ पैसा लए मरै छै, ककरो कुछो दुःख, ककरो कुछो दुःख। दुनिआँमे सब स्वार्थे खातिर केहन केहन पैसावला छै, सब अपने स्वार्थ लए चला। जाइ छियै देखबै, गर्मी तऽ गर्मी छै, एते गर्मी छै। इहो सब शायद चलि ने गेल छै गाछिए तरमे, जेहो दू चारिटा आम फड़ल छै फुलबाड़िमे ओहो धिये पुता तोड़ि कऽ खा लै छै। जाइ छियै देखबै कते आम आर छै। मने अहाँ एतऽ बैठल छियै यौ, कोइ आमो तामो तोड़लक? कथी भेल कानै छियै यौ? अपन दिन राति लए कानै साला। ओते तऽ दुनिया के देख कऽ हमरा कलेजा फाटैया। कते पढ़ल लिखल छोड़ा सब बेरोजगार घर में बैठल, कते बुद्धिजीवी सब, कते गरीब गुरबा भूखे कोई मरि रहल छै, कोई पैसा खातिर मरै छै, कोई पेट खातिर मरै छै, कोई काम रोजगार खातिर साला मरै छै। तऽ एते कानबै तऽ सबके पूरा भए जेतै। देखै नहि छियै अखनी भविष्यके लागि अपन जनरेटरे जे पढ़ै छै, कते रुपैआ खर्चा केल, कते रुपैआ पर रुपैआ छै एक दिसन, जनरेटर छै एक दिसन। अखनी 5 लाख टका डायरेक्ट कहलकै एडमिशनके लागि लगतै। आब तऽ डर होइए पढ़बै तऽ हमरा साला पढ़ि लिख लेतै नहि कोनो काम लगतै, सरकारी जॉब नहि, कोनो बात नहि, व्यवस्था। पढ़ि लिख अखनी कते छोड़ा सबके देखै छियै, कोइ गया पियै छै, कोइ दारू पियै छै, कोइ ओना ओंघराइत रहै छै। कहै छै तऽ कहै छै गो पढ़िए लिखिए के की करब। सबके किस्मत एके रंग नहि होइ छै। अहाँ जते बैठ कऽ कानै छियै तऽ सबके एके रंग होइ छै? जनरेटर पढ़तै ओकर किस्मत रहतै तऽ ओकरा नौकरी हेबे करतै ने, तऽ एते टेंशन लैके कोन बात छै? ये किस्मत के बात नहि छै। आदमी सब की होइ छै, बड़का बड़का आदमी के बड़का बात छै, ओ सब चाहतै तऽ ककरा नहि नौकरी भए जेतै पढ़ल लिखल। अरे जे नहि पढ़ल लिखल छै तकरा नहि हो। कोन तऽ एते कानबै खिजबै तब हेतै, नहि कानै छै एते माइल फाटि जाइए। माइल फाटि। सोचैत रहै छी दुनिया के बारे मे, जे एकटा छोटका गाम मे एते बेरोजगार बैठल छै, ओहि टोल मे देखियौ 5 मन चोर खाइ छै, कते आदमी हेतै बेरोजगार, कतऽ से गुजर काटतै, की खेतै, केना रहतै। छोड़ि दियौ, भगवान लोकके मुँह चुरै छै तऽ आहारो भेजै छै। नहि कानू, चुपू। ककरा की कहब, की करब, हमरा केना से ये सबके काम रोजगार लै जेतै तऽ से करऽ पड़तै से के। भैया या अपने ने भौजी, पढ़ल बाप लिखल। रे बाप, ई दुनू टा के हम घर में हल्ला करै छियै आ दुनू टा तऽ गाछ तर में आबि के हवा में ठंडा में केहन कदम से गप में गप लड़ेना छै। मगर भैया कथी भेलै यौ? देखियौ ने, 1 घंटा 2 घंटा से तब हम एलियै बैठल छी तखने से कानै यऽ। अहाँ से लड़ाई झगड़ कर लिखै? हम कथी लड़ाई करब से? गारि तारि पड़ल यऽ अहाँ कोनो? नहि यौ बौआ, कथी भेलौ? कोन कहलू? अरे दिन राति लए सोचै छी, दुनिया के टेंशन कपार पर लए कऽ मन के शांति भेटैया। एक क्षण कानि लै छियै ने, मन के शांति भेटै। बात तोरी के, तू तऽ धियो पुतो से बेहतर करै छी गो। कते नीक से पढ़बै लिखबै छियै। आँय, 5 लाख टका मांग केने छौ तब नाम एडमिशन हेतौ। काल्हि मने पढ़ि लिख कऽ तू आ तोरा एक काम नहि कोनो भेटतौ तब तू कतऽ भए कऽ रहबी? तोरा तऽ खेती गृहस्थी नहि सिखेने छियौ करै लए, तोरा तऽ कलम चलबै लए सिखेने छियौ ने। अच्छा, तब तकर तू टेंशन की करबी से तकर हमरा टेंशन छै तोरा ने? सौंसे टोल में कते युवा छोड़ा सब छै। भले भौजी भैया के कहै है जे मतलब एते टका पैसा खर्चा करबै फेर नौकरी तोकरी हेतौ कि नहि हेतौ, ओहिना ने पड़े गवार रहबी जो काम डर होइए मन के जे छोड़ा दी काम आ खेती लए। एकटा काम कर न, ए जते पढ़ाई ने भैया पढ़ि लेलियै ओते, ओहिसँ अगाड़ी हमरा लिए क्लास नहि छै या बनल। रे हमरा ने सेहनता छै, हमरा खानदान में एकोटा नौकरी सरकारी नौकरी चाही आदमी। कोनो छोड़ा से कम नहि पढ़ल छियै अखनियो। नहि पढ़ल छी। रहले या बात, तू टेंशन दूर कर भैया, बोली ई जनरेटर तोर भाय छौ ने, आइ से तोरा हम कहै छौ, सुन कान खोलि कऽ, आइ से जे टका तू हमर एडमिशन में 5 लाख टका देबी से तू कोनो ठिन पासपोर्ट बना हमरा, या उड़ा देखी तू लाख लाख ने टका छापल के जनरेटर फेर मरत नहि गो। मारबो तोरा जनरेटर।